जय मिथिला। टिंकू झा। आमक गाछीमे चलू, आमक गाछीमे, गाछीमे हमहूँ आयल छी। आमके मौसम छै, आम टूटै छै। की नाम यौ? बड़ा आम गिनै छियै। आम गिनै छियै से हम छियै अब्दुल मोहम्मद अब्दुल। अच्छा मोहम्मद अब्दुल जी, बड़ा आम बिछै छियै यौ। बहुत फूटि गेल यौ, किसान वाला हम छलियै, बहुत फूटि गेलै। आँय? बहुत फूटि गेलै आम। बहुत फूटि गेल? तऽ अहाँ ओनाही तोड़ै छियै? एनाहिते तोड़ै छियै। नहि तोड़बै तऽ केना बचतै? अथी करबै, खेते खानी रहबै गाछमे। अहाँ यौ, की नाम छै? मोहम्मद इसराइल। इसराइल जी, अहाँ आम गिन कऽ डालै छियै या ओनाही भरै छियै? ओनाहिते डालै छियै सर। देखियौ, हैया एगो आओर आबि गेला। की नाम बौआ? भरत छै। भरत भाई, कपि से उड़ीन हम नाही। ई भरत भाई छथि, रामके भाई भरत। त्रेतामे राम भगवान रहथिन, तकर भाई छथिन कलयुगमे भरत भाई। भरत जी, बड़ा आम बिछै छियै यौ। यौ, करऽ तऽ पड़तबे करतै। हँ यौ, पूरा आमे आम अछि कलममे। देखियौ, इम्हरो छै। ई ई ढेरी देखियौ, ई सब आमके पोखरि किनार छै, तालाब। भैया, देखियौ, ए ए, देखियौ आम, गलत बात, आमे आम। भैया, ट्रेमे भरै छियै यौ अब्दुल जी? हँ, ट्रेमे भरै के। कतेक आम? 2 कुंटल। है, ई 2 कुंटल अछि यौ। देखियौ, आमे आम। बताउ समस्त मिथिलावासी, आमके महीना, कलममे, गाछमे टूटल है आम। मिथिलामे आमक फलके राजा आम। आओर अब्दुल जी फेर आबि गेला बिछऽ लेल आम। पूरा खसल छै आम, नहि यौ? खूब। खूब फसल छै मिथिलामे। आँय? खूब फसल छै मिथिलामे। पानिओ आम। सबमे आम दहाइया यौ? हँ, एकदम आम दहाइ छै पोखरिमे। पोखरिमे? हँ। पोखरिमे हेलबै आ। नहेलियै? नहेबै। नहेबै? हँ। आमे आम। पोखरिमे नहेबै। देखियौ, आमे आम छी। देखियौ मिथिलाके आम। हँ भैया, ढेरी छै लागल। अब्दुल जी, हँ। हूँ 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 लेबै कहियो, सात गो छै। बबलू के कन्या भए गेलै। अब नहि, अनसंत नहि बाजल करह ओहिमे। देखियौ, हँसी मजाक करै छथिन आओर आमके। भरत, अरे खूब आम डालै छियै। नहि। अब भगवान आए बढ़िया ने समय के राखू। देखियौ, मिथिलाके पोखरि किनारके कलम आओर व्यापार सेहो होइ छै। आमसँ बाहर जा रहल अछि। भरत सब लागल छथि, नहि यौ भरत भाई? हँ। एहिके बाद नेक्स्ट कोनो नया वीडियो, नया चीज लऽ कऽ आयब। ताब तकके लेल जय मिथिला। अब्दुल जी, कहियौ तऽ जय मिथिला। जय मिथिला। आम।